की करबै धियापुता कोइ घरमे नहि छै। एकटा ई बकलला छौड़ा गेलै, एकटा डॉक्टर लग अखनी धरि नहि गेलै। आ बरद हमर नहि घास खाइ छै, नहि पानि पियै छै। की गाड़ीमे बोहै छलै, भरि दिन बोहै छलै तऽ 2000 कमा लै छलै। बड़का टेंशन भए गेल। नहि माँ। भूख लगैए हमरा, नहि पियास है, धान माय यै, की शोक चिंता लेने छियै? रातिो ने खेलियै खाना। चलू ने, खा की लियौ ने। खेबै कनिया? हमरा बरद के सब बिक गेलै या तऽ ओ लाबै लए डॉक्टर के, तऽ लए कऽ अयतै ने। चलू ने, आब की करबै? आबै छै लए कऽ तऽ देखेतै। हॉस्पिटल गेलै या डॉक्टर के लाबै लए। उठू ने, चलू, खा लियौ, कनियो टा खा लियौ। नहि, बरद एक चूर पानि पियै छै, नहि घास खाइ छै, नहि कुट्टी आब खाइ छै। अखन कनिटा देलियै घास, ओ नहि खाइ छै, बैठल एतना छै। टा के रहै, एतनी टा के रहै, एतना टा से पोसल या गाड़ीमे जोति के खाइ छलियै, ओकरा आइ बेरा पड़ि मोन के मारना छै। आबै छै लए कऽ, हम भेजलियै ठेल ठुल कऽ, कहलियै राति केना बरद एकदम से हँसै छलै ने। हाँ, हमरा भरि राति नहि सुतल की। अच्छा चलू ने, कनिए टा खा लियौ ने, आबै हेतै डॉक्टर के लए कऽ। टेंशन भए गेल कपारमे। नहि लिअ टेंशन। देखू तऽ, नहि खा कऽ देखियौ तऽ अहाँके केना। नहि कानी ने। धान माल बड़ी कठिन छै। ओ तऽ बहुत मेहनतसँ पैस पाल कऽ इतना बड़का करलियै यऽ। उठू तऽ। गेलै एकटा जोड़ा डॉक्टर लगनी देर नहि गेलै। की जाना ओ लेल बटा, की जाना कतऽ रहलै, जल्दी आबै नहि छै लए कऽ। जाय गेल हेतै, पूरा बाजारमे बकबै एक हेतै। लाइत कुटी खा लै छलै तऽ तुरन्ते हँसोत के खा लै छलै, से काल्हिसँ नहि मुँहमे खलै छै। मुँह खेबे ने करै छै। हमरा भूख लगतै? हमरो भूख अरे उठू ने, हमरा बड़ अथी होइ छै, चिंता होइ छै। उठू ने, कनिटा खा देखो ने, डॉक्टर के कहाँ लए के एलै? हमरा भूखो लगतै तब ने खेबै। हेबा आबै छै। दुआर पर धान माल कपड़ा कथी भेजै छै? हाँ। हँ। हैया एलै डॉक्टर के लए कऽ। गेलै। देखा ने, एलै। ओकरा कथी भेलै छै? हैया तऽ बैठियौ। माय कहने रहे बोला दे डॉक्टर के। तऽ बैठियौ। कोना छी अतिया? हँ। कथी भेलो तोरा? गौ, हमरा नहि भेलै कुछो, बुझली? हाँ, ककरा भेलै तऽ? अगौ हमर कनिया के कुछो भेलो? नहि। तब? बरद हमर आइ 2 दिन से बेराम पड़ि गेल छै। नहि पानि पियै छै, नहि कुट्टी खाइ छै, नहि ए, खैर बरद खाइ छै। बरद के हमे तऽ डॉक्टर कहलियै छियै? एकरा जो डॉक्टर लागल जो। ए, हम बरद के डॉक्टर छियै से हमरा लाभ लियै? डॉक्टर डॉक्टरे होइ छै ने। हम आदमी के डॉक्टर छियै की? ओ बा बाबा, तू माल जाल के नहीं, डॉक्टर हम नहि आदमी छी। के अथी डॉक्टर छी। कहलकै की जे मैया के कुछो भए गेलै। नहि गौ। तऽ हम एलियै एहिठिना। हम तऽ बर्दाश्त शौक से सुतल छियै टेंशन मे, अन्न पानि छोड़ि कऽ। ए ए कनिकरो बुझै नहि छी तू। देखली ओतऽ आदमी सब बैठल रहे हम। ये जो डॉक्टर ल तू डॉक्टर नहि भेटलो, रामलाल डॉक्टर नहि भेटले बरात वाला, तऽ इहो वाला लए चलू। इहो तऽ डॉक्टरे छियौ। कोई भेटतो तऽ ककरो लए के तू चलि अबही। की जानमली तू? हाँ? कते बकलेल छै अहाँ, बकलेल छियै? जे जो डॉक्टर के लागे तू नहि बुझै छी। हम कहलियो माल जाल वाला डॉक्टर। हम माल जाल के की देखबै? डॉक्टर हमे आराम छै, हमरा लग नहि एली। हमरा कहलकै कि मैया ओ तऽ बेड में सुतल छै, की भए गेलै नहि भए गेलै, कहै छै जे चल। हम कहलियै यार तुरन्ते कथी भए गेलै? काल्हि साँझ के भेटल रहियै। हाँ, माल के शौक से नहि खाइ छै अन्न पानि, ओहि टेंशन से हम सुतल देखियौ छी। ने, एगो बरद नहि कुछो खाइ छै, नहि पानिओ पियै छै। उएह कहलियै बरद बेमार तऽ हम छै। बरद के डॉक्टर नहि ने छियै। ई कते बकलेल छियै अहाँ? हम आदमी के डॉक्टर छियै। एकरा केना केहन घर में हमरा बियाह कर देलका, बकलेल बकलेल सब। डॉक्टर ट्रैक्टर छै जे तऽ उ सब डॉक्टरे होइ छै। बरद वाला के ट्रैक्टर होइ छौ? डॉक्टर होइ छै सबके। लोक के डॉक्टर लोक के जांचे छै तऽ एकरा सबके माल अपन जाल अपन के विभाग मशीन होइ तऽ छै नहि ने। हेतै जांचै के एकरा। भेटबे ने करले, पूरा बाजार में रहे एकरा दबे जाय तम बोला। ए, तऽ हमरा कहिया पड़ै छै ने जे हे ई हमरा ई समस्या छै या माल के मन खराब छै, तऽ उ डॉक्टर हम लिया दियौ ने डॉक्टर अहाँके। साहब, केना की सब धान माल राखते, लोक के इलाज करते, काल्हि मरि ई जेबै तऽ है हम। मूर्ख है, ई मूर्ख बना के लाबै छै। बकलेल छियै। एना मे कहलियै रहए हमर चश्मा मे पावर बढ़ा लै लए, तऽ चश्मा मे जाके दोसर बदलि कऽ लाबि लेलकै आ पावर चश्मा के दए एलै कतहु के। हे देखी, हम सामान और है ओहिमे बैठ के लाबली। हे देखी, कतेक सब चीज। हम कहली जे कुछो भेल हेतै तऽ सामान सामान लए के एलियै एहिठिना। कहली कुछो भेल हेतै तऽ देबै हवा ले। दहन वएह देते, दए देते ने। की ए। बात करै छौ ना के दए देते ने। आदमी की अहाँ एना करै छियै आँय? आदमी के दवाई आ माल जाल के दवाई फरक होइ छै कि नहि छै? एके माल दवाई के छै। सुइया एते टा के रहै छै। छै। ओकर में दए दिहन, कुटी माल जाल के जे सुइया लगै छै ने, ओते बड़का मोट के रहै छै, 50 एम एल वाला सुइया रहै छै। लाभ न हेतै पतर का सुइया। 3 एम एल के सिरिंज लाब, सिरिंज लाबने छी, जतबे पातर रहै छै। एकरे भोंकि दियौ ने, एकरे ठीक भए जायत। गज छौ ने गज ला धए दियौ लाग जात छै। तऽ गज उ बड़का वाला गज नहि ने छै। बाजार खासु आरे। ए गज दए दे ने गे। हाँ, तऽ गल दए दे ने गल दए दे ने की जान ए रुक रुक ए तोरा जे अथी कहलियो ककरा कथी भेल छै तऽ तू की कहली मैया के मन खराब छै। कहलकै मन खराब छै हमरा तऽ। तऽ मन खराब छै तऽ कहै छै बरद के मन खराब छै, हम बरद के अथी करबै। पर धन मारले पानि। एना कहू बकले बकले ने ओइ सोच राति नहि खेलियै ने काल्हि सुनक लेला जो डॉक्टर के लागत है नौग मनुष्य के डॉक्टर गेलै लाबै लए छै ने हमरा सब के कपार में ई सब। आदमी आदमी छी कि घनचक्कर छी? चटका खाय वाला कपार चल। आब अखन हम कथी करबै? हमर जे फीस होइ छै ओ हमर फीस ला। फीस दियौ। 1000 टका ला। आ फीस मांगै छै तऽ पैसा चाही ने कने हमरा चलू लाबलक बकलेला। ओतऽ से बोला के तऽ पैसा चाही कि नहि चाही? आब कतऽ से बौआ हे नहि बुझलकै, हम कहने रहियै जो माल के नहि डॉक्टर बुझला से लाबै तऽ लए। ओकरा हम कए दिना कहने छियै, एक दिना एनाहियो बकलेल जकाँ करै छलै। ई बकलेल है ना आबू तऽ। आब हमरा पैसा तऽ चाही ने, 1000 हमर जे फीस छै से चाही ने हमरा पैसा। फीस दियौ, फीस फीस दियौ जल्दी। लोक सब पानि चढ़ेने छलै, ओ तकरा छोड़ि कऽ एलै हँ तऽ नहि फीस फीस दै दियौ, ने जल्दी छौ फीस पैसा दियौ। दे, फीस दे। फीस दे दियौ। ओकरा फीस दे। फीस देबै हम कहली कि केना कनिया कर देन हमरा ई? कनिया नहि करि देने छै तऽ यहाँ बोला के लाभ लिए कुछो करै छी, कुछो कहै छी, कुछो। एकरा कहलियै डॉक्टर बरद आदमी बेमार बरदा गेलै छै। ने यार, बरदा गेलै ने। ई डॉक्टर जे केना केना बोले एना डॉक्टर बोले छै। दुईटा पेशेंट हमर बेड में बैठल रहे, ओकरा छोड़ के ई कहलकै तऽ हम एलियै एहिठिना। ओतो बैठल छै ओकरा दान दान धन छुए। ओ माल के हम नहि ने छियै, माल जाल के छियै हमे। दए दन दुईटा कोनो वाला की छै? कोनो वाला दए देबै? मारू ना, मारू ना। ए, ए, कोन ओकर विभाग अलग छै, ओकर विभाग दोसर छियै। एकटा ई देखी, देखी ना आगे कहै देखी। पढ़ल लिखल छै, पढ़ल लिखल छै, ई पढ़ल लिखल छै गजनर, गजनर पढ़ल लिखल छियै। गजनेर जकाँ बुआ आबैत रहै छै हट घड़ी, एकर बात में तऽ विश्वासे नहि करे वाला छै। पढ़ल लिखल छै कि गढ़ल छै? पढ़े लए जा रहे कि कतऽ जा रही? खा पी लेलकै गेलै, कहलकै चलू हमरा हमर तोरा माय कुछो नहि ने भेल छौ? नहि गो हमरा नहि, नहि। माय- तब माल जाल के भेल छै तऽ ओ माल जाल के डॉक्टर के कहै पड़तै ने। ओहि शौक से दुनू सास तऽ हमरा कहतियै तऽ हम दोसर जगह व्यवस्था मिला देतियै काल्हि से ने नहि डॉक्टर के। खेलकै या देखियौ तऽ कहीं छै डॉक्टर ए उक्टर तऽ तू नहि फोन करू। खेबी तऽ ओकर अखन मन खराब भेल छै, तू नहि खेबी तऽ तोरो मन खराब हेतौ कि नहि तऽ हेतौ? हम केकरा केकरा सम्हारबै? हँ। करबै हम? केकरा बाबा सम्हारबै? एकटा छै ओहि शौक से थोड़ी हेतै कि ओकरा जे इलाज छै से कराबे पड़तै, डॉक्टर के बोला के ओकरा देखाबे हे पड़तै। बाबा, हाँ। अरे सुन, रामलाल के फोन करे छियै, बाहर में छै ने। हाँ। पैसा पठा देतो तऽ हम तोरा दे आइबो, फीस हमरा माफ कए दे। की करबै, की जनमलै? कहलियै जो माल तऽ आइ वाला दिन से एना नहि करिया। कहलियै माल वाला डॉक्टर लग देखू तऽ की जियै। हाल भए गेलै, काल्हि राति से नहि तू खेलकै। खो, तू खाना खो, तू खाना नहि खेबी तऽ ओहिना तोरो मन खराब हेतौ। गो दुए देखतो के? माल नहि खाइ छै, छै ने ई। तू बकलेल बकलेल के आदमी के ओकरा नहि पठा, अपने से जो। अरे सुन कन्या, हम अपने से जाइ छियै। कोन डॉक्टर लग जेबै? माल के विभाग में कोन डॉक्टर छै, हमरा देखो तऽ। तू या हमर ल, हम तोरा सब चीज देखा देबौ। अनंग के कहि देबौ तऽ तू नहि बुझबी। तू हमर ल आ तब हम तोरा देखा देबौ, नहि तऽ ओ कनि डॉक्टरे के हम बढ़िआँ बोला से देबौ। लए कऽ बौआ एक जा जे तू अपने से जिया हमरा संग। हाँ, तोहर संगे हम जेबै, तोरा अथी देखा देबौ, निखा डॉक्टर से हम अथी हमरा करा देबौ। कहना रहे रामलाल की जे तोरा दए जे चलि जिया ओकरा लग, किछो हेतो तऽ ओ बता इहो देतौ। ना वेटनरी के बहुत छै डॉक्टर सब, सब ठक फूस करैत रहै आब छै। एकरा नहि पठेबै। हाँ, एजा तोरा ई लए जतऽ बकलेला ककरो उठा के लए के चलि जेतौ। फेर जेतै। बकलेला कोनो छेबे करै, कहलियै रऽ नीक आ डॉक्टर के लए कऽ आबै लए, बरद बेमार छै तऽ लए कऽ अयलै। चल दे बौआ, हम तोरे संग जाइ छी। हम नहि खेबै जाबे हम आबै ने दबाइ नहि देबै। कहियो ने कनिटा खा। अखन यहाँ खाउ ने, हम जाइ छियै ओहिठिना, हम अच्छा, फोन सुनू करि ने। देबौ। नहि फोन चल ने करि बौआ, तोरे सुनू गाड़ी ने। पर हम चलि जेबै, चल। अच्छा, एकरा तबे तसल्ली हेतै कनि बरद खाए लागतै तऽ बहुते मेहनत से पोसलकै यऽ। हाँ। अहाँ गाड़ी जइयौ में कनि बोलै लए छलै कऽ ओकरे कमाइ लए लए कऽ कऽ जइयौ कनि गुजर डॉक्टर जाइ से छलै मिला दियौ घर ओने, परिवार कनि में। चाय ताय पिया दियौ कनि। चल तोरे गाड़ी पर चलि जेबै ले हम, चल, चल तोरा हम लए दए देबो फीस, चल। हाँ, हेतै, ले मैं चल। जा बढ़िया से हम कनि जाइ छियै डॉक्टर के लए चाय के। ताय पी लिअ। ई ओकरा बकलेला नहि कनि पठेबै देखा आब दै बाजार छियै हम। कदुआ के। आइ तऽ घर से निकालि देबै हम ओकरा। ले कनि माय के बढ़िया से लए कऽ हम जइयौ। तुरन्ते आबै छियै डॉक्टर के लए कऽ। ओकरा खाय ताय लए घर में नहि दियौ। खाय लए देबो ओए ओकरा। ओकरा ओकर आबै में छै, ओकर में छाप विश्वासो देबै। नहि छौ, ओ आदमी गड़बड़ छौ पूरा। पहिले घुमा लियौ ने कनि, सब बैठैयौ माय के। हमरा तऽ जी उड़ल छै, हम आबै छी। आ नीक से जइयौ माय, नीक से। ओए बकलेलवा के समझा दिया। ओकरा खाय लए घर में नहि दिहे, नहि रहऽ ओकरा देबै। खाय लए देबै, जब तक बरद नहि ठीक हेतै ने तऽ ओकरा हम लाठी से मारबै, देखियौ ने। हाँ। अहाँ बढ़िया से बैठियौ। हम आबै छियै नीक से डॉक्टर। बैठली। हँ। माय कनि चाय ताय पी लिअ। हम तुरन्ते आबै छी।